अरे पारी बेचका नारी लेलहुँ केलू हमहूँ सगाई, बुढ़ारी में घिढारी करबै, बुढ़ारी में घिढारी करबै। अरे पारी बेचका नारी लेलहुँ केलू हमहूँ सगाई, बुढ़ारी में घिढारी करबै, बुढ़ारी में घिढारी करबै, बुढ़ारी में घिढारी करबै, बुढ़ारी में घिढारी करबै। भरि दिन हम काम काज करैत रहै छी भोरे से उठि कऽ, आ से कनिको केकरो कोनो फिकर नहि है, से कनि कोनो काम काज कर दी। घरो हमही करू आ बहरो हमही करियो। घर में घर अंगना से लऽ कऽ भनसा बात सबटा करै छी हम। आ बथानी पर जाके गोबर करसी सा गाय माल के सानी पानी सबटा दू। आई बुढ़बा जे काल्हि है निकललै से न जाने कब तक गेल है कब तक नहीं से नहीं जाने, अखन तक घुरि नहीं एलै, घुरि के नहीं एलै अखन तक। अइ मर जा यौ है यौ, जखन हे भगवान घर में से उठा दै छी तऽ बाहर बैठ के सुति रहै है। या उठू न, 10 बाजि गेलै, उठू न, उठू न, काम पर नहीं जेबै। ये अंगराई लालू थाकल छी, थाकल छी। ए, की भरि दिन भेलै गे? काम करैत रहै छी ना, थाकल छी। तऽ काम करै नहि छियै? हाँ, तोरा जकाँ हम अंगना घर के काम काज करू आ बाहर के गे माय, बाहर के गे के माय। करे काम हमही नहि करै छी गे। रे बजर खसुआ, तू कथी करै छै बाहर के? बथानी पे के सबटा काम काज तऽ हम करै छी, घास काटि के हम लाबै छी, तऽ तू कथी करै छै? आ जो हर रहै है कनी मनी से तऽ बुढ़ा भैंसा के चराय अबै है, तऽ तू कथी करै छै? आँय गे की भऽ गेलौ? की देख के तू उठले हन? बुढ़बा काल्हि एक भोरे निकललै पानी के लऽ कऽ कि हम पारा लग जाइ छियै, से घुरि कऽ आइ तक नहि गेलै। देखियौ बुझा 2 दिन भऽ गेल, अखन तक घुरि कऽ नहि एलै बुढ़बा। गे गे काल्हि निकललै पारा नंग लऽ के पारी के, तऽ अब तक तऽ आ जाके चाही ना। तऽ सएह तऽ हम कहै छी, से अखन तक बुढ़बा नहि एलै, कतऽ है नहि से नहि जाय। गे तऽ तू एको बेर बतेला काल्हि खुना हमरा? एको बेर बतेला से बुढ़बा नहि है कौन कोन के? हमरा बुझाय बाबू के घिसिया देने हेतै पारी, आ हमर बाबू बुझाय एखन खाता खुत्तू में नहि दाँत चियार के मरि गेलै गे, देखबो नहि केलिए। जे तऽ हम अहाँके केना कहू, कनि कहू तऽ अहाँ काल्हि कते बजे रातिमे एलियै? 10 बजे रातिमे कहाँ अहाँ एलियै काल्हि खुमा काज पर सँ? तऽ केना कऽ अहाँके कहू हम? तऽ कखनो तऽ बतबैके चाही, एको बेर बतेले। काम काज के चक्कर में हमर बात टेंशन से करै है बिगड़ तऽ। गेल छी। आब हम कतऽ ढूंढने घुरबै अखन? जाउ कतऽ ने। तकबै? देखियौ ने, कतौ जाके देखियौ ने, कतौ सही कहलियै। पारी अगर खिसिया देने तऽ बुढ़बा के तऽ दाँत खिसट के टिंगा पर फुलबरिया चलि जेतै। एक तऽ बुढ़बा के होश नहि है कन। आ एक काम तब करू, काम काज तऽ होइत रहतै, चलू तऽ पहिले बाबूजी के ढूंढै छी दुनू के मिल कऽ। चलो। चलो खोजै छियै, देखै छियै, पता चल, नहि एक तऽ गाछी बुढ़ बेटा घर के अथी खम्हा होइ है, से कतौ अगर हुनका किछु भऽ जेतै तऽ केना के रहबै हम? ई बजर खसू तऽ मारि के खा जेतै अगर जा। हुनका किछु गे भऽ तऽ जेतै तू हमरा किया मारै छै? कियाकि बाबूजी तू के तऽ एको रत्ती ख्याल नहि राखै छी बाबू पर तऽ बाबूजी के कुछो भेला के बता, अहाँ हमरा मारि के खा जायब, ताहि दुआरे अहाँके मारै चल छी। जल्दी। हमरा बाबूजी के ताके के है, चलू। बाबू हो, बाबू, ओ बाबू, बुझा पूरा आरा खत्ता हम खोज लेलियै, बुढ़बा कतौ नहि मिललै। की भेलै नहि भेलै से नहि जाय। अगर जे कुछ भऽ गेल हेतै तऽ गाँव समाजके लोक सब हमरा दुर्छी दुर्छी कऽ देत, कहते तू बापके कतौ छोड़ि दै छी, आँय बूढ़ बापके तू भैंसी किया कहली चरबै लए, कुछो करै लए किया कहली? बुढ़बा तऽ हमरा कलंक के मोटरी भऽ गेल। बाबू छथिन यै, बाबू छथिन यै, कहाँ गेलखिन नहि गेलखिन से नहि जान। कतऽ कतऽ नहि हम तकै छियै, कहाँ कतऽ मिलै है। पाजी के घिसियो नहि रहतै तऽ कतऽ ने कतऽ तऽ मिल जेबाक चाही, से कतौ नहि मिलै है, कतऽ हम तकियै? बाबू छथिन यै, बाबू, बाबू छथिन यै। बाबू। अहाँ तऽ बैठल छियै। की भेल ये मिलल? कतऽ कतऽ नहि हम ताकि के लिए, हमरा कतौ नहि मिलल। कतऽ जाउ ताकै लए? अहाँके कतौ मिलल? ये कतौ भाज पता कतौ नहीं केकरो से पता चले नहीं लगल? कोई ने कुछो कहला? कतौ गेलखिन बाबू? नहि गेलखिन, नहि जाय। कते चिचिया सरवा के कतौ जगह नहीं मिलले हन, मिले जते लैट्रिन करै छी तते जगह मिलले। बाबू सहोदरा, ये कलना से की होता है? लेकिन एगो बात गौर के लिए ये हमर बात न सुनू। बाजना मौगी बाजना की कहै छै कते गुहाइन गुहाइन महकै हाय जखनी से तखनी से महकते हैं आँख महकै नहीं हाँ गे की महक के हमरा अथी आयत आय, की महक के आयत ये पीछे से के भन भनाई हाय के भन बनाए है हाँ तो सुनियो ना गे बाबू नहीं है गे देखी तक देखियो ना अपने से अरे वाह अतः तो झाड़ा फिरे है गे माय के अब के चाहो ओ झूना लाल कक्का गे my गे माय तब हम कहियो के त महकै किया छी छी, कक्का छी। गाछी वृक्षी नहीं देखेला से आई जड़ में आबि के तू झाड़ा फिरे छ गाछी सब की देखेतै मोन भेलै एतै फिरै के दूर जा छी अब देखो त केहन बुढ़बा बजबनी खेले झूना एको लाल बेर कक्का हो हँ कहलिया की हँ हमरा बाबू के देखल ह हमरा तो तऽ आबै छलै मगर नहि देखलहुँ 2 दिन लऽ के नहि देखै छी। नहीं हा, 2 दिन लऽ के तू नहीं देखे? नहि, चाह ताह पियै छलै हमरा तो 2 दिन लऽ के नहि देखै छी। बुझ। कोई बात नहीं बाबूजी, छोड़ देथिन, जाथिन। ये चलू, बैसला से दिन गुजर नहीं वो कटत। सही कहलिए। चलू, बाबू के बैसला से खोजै छी। कल्ला से नहीं मिले वाला छथिन एक बार बाबूजी। चलू ने, एनहिए देखै छी। चलू, देखै छी एक बेर, बाबू छथिन या। बाबू हो, चारू कतऽ खोजि लेलियै लेकिन कतौ पता नहि चलल, कतौ पता नहि चलल। नहि जानि बुढ़बा कतऽ गेल हेतै, नहि गेल हेतै, की भेलै, नहि भेलै। हमरा तऽ टेंशन होय है ये। रुका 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 रुका, आबि गेलियै, आबि गेलियै, आबि गेलियै। आ गए हम। हाँ, उतरू ना वरिया का जल्दी। अरे बाबा, ये तो कच्ची रोड है, मिट्टी में मैं चलूंगी क्या? अरे कच्ची रोड है तो क्या करेगी? आए हो। जल्दी चल, जल्दी कीड़ा चल। मकोड़ा आएगा ऊपर से। अरे ये है रास्ता ना, गेले ना हमरा गांव तरफ। अच्छा। हाँ। इधरे गया है। हाँ, चलो। ओ सांप का गाँव है। अरे पारी बेच का नारी ले लूं केलू हम हूँ सगाई, बुढ़ारी में घिधारी करबई, बुढ़ारी में घिधारी करबई। अरे पारी बेच का नारी ले लूं केलू हम हूँ सगाई, बुढ़ारी में घिधारी करबई, बुढ़ारी में घिधारी करबई। हाँ। बुढ़ारी में घिधारी करबई, बुढ़ारी में घिधारी करबई। ए जी। हाँ। बोले क्या, जो आपके गांव में क्या क्या और घूमने वाला जगह है? अरे हमरा गांव में जो है पोखरी है, गाछी है, खेती है नहीं। अच्छा, गांव आ के लोग बीसो जो है आपको जो है गाछी में फिरना पड़ेगा। छी छी छी, क्या शौचालय नहीं है क्या? नहीं नहीं, गांव घर के लोग शौचालय नहीं बनाता है। अरे बाबा, मैं हाँ, कहाँ के लोटा फंस गई लेके रोडे पर बैठ जाता है। हूँ? हैं? हाँ हाँ। फिर आदमी सब देखेगा तो? अरे आदमी देखेगा तो क्या होगा? हाँ। हम तो बैठे रहते हैं, आदमी क्रॉस करता रहता है रास्ता से। अच्छा, यानी यहाँ का सारे आदमी इसी तरह बैठता है रोड नाले में? आई हो दादा। इस पर कहाँ के- सरकार जो है बहुत जो है व्यवस्था किया, घर घर आदमी को शौचालय ही बनवाने का जो है 12,000 रुपया दिया। अयो मयो गे। लेकिन ना समझ इंसान सब जो है। मैं कहाँ के फंस रही, मेरे को समझ ही नहीं आ रहा है। अब कुछ है दूर जो है ए मेरा दादा, घर हमको मिलेगा। नहीं बताए, आपके घर में कौन कौन है? क्या क्या है? कौन कौन है घर में वो अरे तो छोड़िए ना, घर में कौन है कौन नहीं है। आपका स्या है और आप है, बात खत्म हो गया। आबि गेलिए, यहाँ घर भेले हमार। अच्छा, ये घर है? हाँ। ये तो बाहर से देखने में ऐसा लग रहा है, तो अंदर में ठीक ठाक होगा कि नहीं? अरे अंदर में जो है बिछौना जो है मोट के हम बिछाए हुए हैं, बुझे कि नहीं? धीरे धीरे चली आओ अपन से के गालिया, धीरे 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 चली आओ अपन से के गालिया, अपन से के गालिया। ये हमहूँ तऽ उएह हे, देख रहल अपन से के छलियै। गालिया, अरे अपन से के गालिया है, अपन से के गालिया। दुल्हन धीरे धीरे चलियो अपन से के गलिया, दुल्हन धीरे धीरे चलियो अपन से के गलिया। यह अपन से के गली भेल। आप जो गाना गाए, मेरे तो कुछ भी समझ ही नहीं आया, क्या गा रही हैं? मिथिला के भाषा है, बुझलियै? अहाँ नहीं बुझबै। ऐसा है? हाँ, यहाँ तऽ बंगाल के छियै ना। अपना सब कहलिए कहलिए बाबू कतऽ गेलै? ए, ए, काल्हि ए। घिसिया के मारि देने होते, की केने होते। देखियो बाबू के किरदानी। ए ए ए, कपूत न रहा, ई भार वाला मोटा अंदर रख आ जल्दी से ला ना परेशान करना मा दुनू प्राणी केकर के। परेशान करिए आय, केकर परेशान आय? ई ई ई कोन भारे, कोन भारे ई? जा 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 जा, इस सगुन के भार के उठा के किया पटक देलियै, बुझियौ तऽ। आँय? बाबू ये भी विध होता है यहाँ जो उसको भार को पटकना ये भी हे, विध उसको आ इसको केने छे बच्चा के तखन से। पेट इंग्लिश ना जा रहा था क्या छा तू हां क्या ए, छा ए, ए, हमरे ससुर जरे तू ये ले बाबू यानी तोरा कि मेरे खोजत से प्यार खोजत करते हम हैं। पूरा गांव खोजलू पूरा गाछी कितने बिरछी खुश खोजलू है ना लेकिन तू कतो चल गेल छल आय आई के मौगी है कौन रे कपूत ना रहा ऐं गांव घर में टहले छले तऽ तोरा कहै छल मैं चुअर है मैं चुअर है आब तू मैं चुअर नहीं छे आब तोरा जे नवकी my आनि देलियौ हन हाँ आ कनिया आने के अहाँके हमर सौतेली साउस माय गे हमरा मार के हाँ। खा जेते मार के खा जेते हमने हमरा नहीं चाही साउस ए हम जी। ससुर लगे हाँ, खुश कहिए। छी। आप बोले थे घर में तो कोई नहीं है तो एक जो है सो ये छोकरा और एक ही मौगी है कौन गे गे धोचिया हट के हट के हम छोकरी के छोकरा है ये ये हिनकर बेटा है ग हम हिनकर पुतहु छियै तू के छै गे धोचिया ओ, आ गे यानी परछ रहा है मेरा ना विध हुआ मिथिला के विध हुआ ई। है हमर गप सुन पहिले ई की कर रहल छ तू आ ई मौगी के है कौन ई हमर नै लतै आय ई रे तू मौगी नै देख लतै रहल छी साक्षात हमरा बहू के आँय? कोन बहू केहन बहू हमर सास तऽ कहिया ने मरि गेलै आ ई धोचिया हमर सास बनतै हमर सास के गोड़ धान पौतै ये आय पेतै गोड़ धान हमर सास के आँय कहै बता छथिन दे सास जकरा लगतै हमर माता केहन के लक्ष्मी अच्छा गेल स्वर्ग में है तखन अरे पारी बेच का नारी लेलौं केलौं हमहूँ सगाई बुढ़ारी में घिधारी करबई बुढ़ारी में घिधारी करबई अरे पारी बेच का नारी लेलौं केलौं हमहूँ सगाई बुढ़ारी में घिधारी करबई बुढ़ारी में हो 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 बंद कर दे बुढ़ारी में घिढारी बंद लाज कर शरम नहीं आबै है लाज शरम नहीं होय हा जा आ तब पुतहु ह बेटा ह कर आ तब पराया मौगी के तू ओना क के कर जा पकड़े जा पराया नहीं हुआ अब मेरा हुआ धर्म पत्नी अब बाबूजी हम इसका हुए पति हाँ मेरा पति है बुझे हाँ, कि नहीं हाँ, बुझे? हाँ, पति पारी है। कहाँ गेलै पारी कहाँ गेलै अरे वह ना पारी बेच के ले लिए उठा का सोनपुर मेला से बुझियो ये आने के पारी के बेच देलखिन हाँ नारी लोए ए भगवान पारी के बेच के गोछिया के बेटी के उठा के लौखिन हां गई गोछिया के बेटी निकल ए, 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 ए। निकल कतौ नहीं जाएगी ये कौन ई कतौ नहीं जाएगी बाबू ओकरा जल्दी से ना ई घर से निकाला ई घर में नहीं रह सके हकन अगर ई घर में रहतै अरे बा कहीं के आय ई साले साले माँ के जे जार अबै तऽ तू कमल खरीद लै छै आ हम जे कठुएले रहि जाइ छी जार में ताहि दुआरे अपन कमल के जोगाड़ हम कऽ लेली हन आ बीच में दखल अंदाजी नहि कर पहली बार साजन के आंखों में प्यार टुन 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 ये भगाऊ लगे अगर एहने टुन टुन बज रहते तो पक्का अहाँ के भाई बहन को जल्दी गोदी में खेल लगत कुछ करू जल्दी कुछ करू सही बात कहै छी ये सही बात कहै छी आप हम हिम्मत अखन के मान के बाबू रहिए। के हम बतबै छी ये बुझे क्या कि- हुआ बाबू हाँ की तू ताके जाओ ओकर मुंह हमर मुंह देख बेटा के मुंह देखा पुतोह के मुंह देखा की आब ओइ बुढ़ारी में तू घिरारी कर रे रे कथी तोर मुंह देखियौ रे आय क्या माय के मरला कते दिन भऽ गेलौ आ तहिया से हम काहि कटै छली आँय दोसरा के मुंह देखै छली तऽ हमरा सिहनता लगै छल जे हमरो बहू रही तऽ सुख से जिंदगी हमर कटी तोरा दुनू प्राणी के मुंह देखै छली तऽ हम विधवा के रहि जाइ छली तब जा कऽ जे हम पारी बेच कऽ नारी के व्यवस्था केलहुँ हन ओ तोहर बात बुझलिया लेकिन तू है कह हम दुनू प्राणी कोनो चीज में तोरा दुखो दै छलिया खाय में कि पिए में कि ओढ़े में कोनो चीज में दुख रे रे खेले पिए से होय रे आय खेले पीले से होय है आय खाला पीला के अलावा भी कुछ के आदमी के जरूरी पड़े है से नहीं तोरा पता है केहन भगले तो आय केहन भगले केना हमरा ससुर के साथे आबि गेलियै किनको लाज शरम हो कि नहीं हा लाज बेच के लाज उठा के पी गेल छै आय बुद्धि बेच के खा गेल छै अते जोर जुआन लगे देख बाप रे बाई घाघरा दे देख घाघरा है, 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 है। हमर है। ससुर लग आबि गेलै तो हमरा बहू के बेनांगा नहीं करियो बेनांगन नहीं करियो त हम घर से बाहर करबो त घर बेनांगन से बाहर। अंगना से बाहर करबे है, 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 निकल निकल कौन विध है किन्नौ ने घर से बाहर जेतै कोन आई घर में विध है? रहतै आई रे दीदा बर हमर घर घरारी हमर आय ओ ओ ओ भगवा दुनू पानी हम झलकत हमर जबनिया यो राजा जैसे पलट के पनिया यो केनी आ जाओ आ जाओ केनी सुन लिया हम कनी चल जाओ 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 वहां जाओ नहीं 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 बाबूजी छोड़थिन ना चल चल बाबूजी ओ छोड़ उमर भेलै आब चचरी पर जाइके। बाबूजी, बाबूजी, हे। खाइ के की स्वाद। बाबूजी, लुआ। हो भगवान, अब तो हमरा कुछ नहीं समझ में आबि रहल अब है, कुछ नहीं की समझ। समझ में नहीं आवे है। छोटका भाई बहन के आप गोदी में खेलाबा लो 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 करैत रहब लो। चुप बात करे है का तू ताना मारना हो। भरि गाँव के लोग सब तो ताना मारबे करत। आप तू मार ले पहले। बुझियो तो सब्सक्राइबर बाबू, अपने सब बुझियो, एहन एहन किरदानी करते हमर बाप। आब उमर भेलै चचरी पर जाइके आ कचरी खाइके, अखन तो सिहनता होई। अब सोचियो। अरे हम सब कहाँ कहाँ खोजलू बाबू के, कहलू बाबू हमर कतऽ गेल, नहि गेल। आ देखियो, सोनपुर जाके पारी बेच के आ नारी खरीद लेलकै। इहो सब करते यौ।